कोना गेलै रंगखलना गाममे? हाँ, हैया छै, की कहै छ? तोरा दोकान पर कोनो चिंता नहि छौ? आँय? चिंता छै न, कनिया छै घरमे, हम गेलियै दुआरि पर अपना खड़लियै, आय आय एलियै अहाँ देखै छियै घर। आ कनिये भरोसा राखबिही तऽ ई राजपाट रहतौ। गौ बा, कनिया भरोसा नहि रहै छियै, हम अपने कए लै छियै हम। नहि देखी ने, कहबही तू हमर घर के दशा देखी तऽ। पानि चुबै छै, मूस लगै छै, उबेर बस्ता करतै तब ने साटतै मुन, तऽ हमही साटबै। उ कहिया एकोटा साटतै? देखी डराम तराम भीज गेल छै। हम हरदम सब घर के, कते घर के हम चेक करबै, कहियो काल एहि घर ओहि उबेर घर बस्ता जाइ छी। केलकै हँ तऽ आब चिकन चाकन करबै चारू भरा। कनिया कतऽ गेल? कनिया घरेमे तऽ उ कतऽ जाइ छै? ओकरा कभी उठि कऽ टहलते बुलते काम देखी तऽ कनि प्यार से कहऽ पड़ै छै। एकटा बेटा, एकटा प्यारे से पुतोह कहै छियै। छौड़ा कमबै छै विदेशमे। हँ तऽ ओही दुआरे टाका ने। दै छै तऽ हमरा तोहर कर्तव्य छियै ने सब कुछ करनाइ। जहिया जहिया निकलऽ लगै छै घर से तहिया तऽ अंगना मे दुआरि रहता एगो गेट पर के फटका पढ़े के शुरू कए दै छै। आ, की भेल? कतऽ जाइ छै? यानी बाजार जाइ छै। इएह बात देखा, ठीके छै, कहियो काल आदमीके काम पड़ि गेल बाजार के तऽ जाइ छै, आ तू 3 दिन नहि होइ छ आ बाजार। ए, एकटा कहत है, एकोटा धिया पुता भेल रहितऽ तऽ कोनो बात नहि। छौड़ा विदेशमे छै। आँय, ई रंग खेलना पढ़ैए पाछू, आ पढ़ैए ओहो कि गढ़ैए से तऽ भगवान जाने। कम हम कथी करबै तऽ हम अपन बाजार जाइ छी, अपना काम से जाइ छी। आ तोहर कुछो नहि। ए, सामान घरमे तू नहि नून जोड़ै छ, नहि तेल, नहि कोनो सामान कहै छै काम हम से कथी जाइ छी। जोड़बै घरमे? तऽ काम जब बुढ़वा कर- जोड़ते छै तऽ हम कथी जोड़बै? तोरा कोन काम पड़ि गेलौ? फोन केना रहे हमरा, हम जाइ छी बाजार। के फोन केने छलै? के फोन करै छै? जे गेल छै कमबै लए बाहर से फोन करै छै। कथी कहै छला फोन मे? कहलकै बाजार जाइ लए। देखा, हे, कही नहि एकरा कत पैसा पठबै छियै तऽ हे बुझतियै जाइ छै। 3 दिन पर तू कहै छह बाजार जाइ छी। कोनो न काम करै छह न धाम करै छह बाजार पैसे पठेने छै, जाइ छै बाजार, कहलकै जाइ लए। तऽ तू असगरे नहि जेबह? असगरे कथी भए गेलै? तऽ असगर के संग कए के जेबै? हम हे छौड़ा कतऽ गेल छौ? कोना गेल छै, नहि गेल छै। हमर घर नहि बुझै छी जब प्रतिष्ठा कना के जेतै असगरे? अकरा असगर नहि जेबै तऽ कथी कमबै लए गेल छै उ? पैसा छै हमर, हम छै गार्जियन पैसा के, हम नहि उठा के आनबै तऽ के उठा के जेतै? वना नहि बजा, छौड़ो के तकलीफ भए जेतै। नहि, छोड़ा के तकलीफ हेतै या छोड़ी के तकलीफ हेतै, ओहिसँ मतलब हमरा नहि छै। की आब हमर ओहिमे की बजबै? हेतै हमरा बजऽ देतै? उ जे छोड़ि के गेल छै, हमरा घर में राखि देलकै, बियाह कए के आनि के राखि देलकै, चलि जे गेलै बाहर कमबै लए, तू ककरा नीक लगै छौ ने सब परानी के? नीक लगै छौ ने? सानत सब बात तू एना बैठ कऽ सुनैत रहै छी, आँय? हम करबै, करबे की करबो हम? जे कुछो बोल छौ तऽ कहै छी चुप, तू कमेबे नहि करै छी, तू पढ़ै छी कि गढ़ै छी, की करै छी, हमरा छौ कोनो मतलब? तोरा पुता पढ़लो नहि हेतो आ। ई तू की गमै छी एकरा? एकरा मामूली आदमी तू बुझै छी? नहि, आब हमरो कने भीतरी मे बुझा। महीना मे 3 3 दिना ई सर्विस करे ले जाइ छै। पैसा 3 दिन मे? छौड़ा कोन महीना छियै उ? नीके कहै छै, बेग साते दिन मे। एकरा तऽ मारि बगैर दूर गेल छौ, बेटा से बात फोन तू करै छै बुझि ने, से पूछि लेतै। कथी लए पूछि ले? छौ जवाब तोरा उ छै पास मे? विदेश मे आ तोरा फोन कर छै बाजार मे, की कहै? एकरा तू मामूली नहि बुझी बाबू गो, साथ खेलल के ये खेलल छै ई। हाँ, से गेल छै हमर कमबै लए, जुत चलते ककर घर के गाड़ी। पैसा पठेने छौ तऽ पैसा हम जा चलाबै लए, तू नहि जेबही एकरा घर मे। अहाँ नहि छै घर के अथी, बुझलियै ने? एकरा घर मे बेसी पैसा हीरो पर पानी कमबै नहि छै कर ओकरा हमरा। मालिक बनबै अहाँ? हाँ, ठीक छै। सब पैसा के मालिक बनबै। अपना आर तऽ छोड़ दे आब। नहि गेलै। पैसा पठेने छौ ने तऽ मोबाइल से फोन लगा के जाइ छौ, हम राम खेलना लाबै पैसा। खेलना उठा के लाबतै। छौड़ा बेदरे पैसा नहि अहाँ छै। कथी तू करबै? जा करबी से हे, आब धिया पुता नहि छै कोई। इतनी छीट के तू चल जाइ छी। छमकल छुमकल बाजार जेते एते मेकअप कए के। नहि, वएह कहै छौ। तू रहली कोनो धिया पुता मेकअप कए के नहि जाइ छै तऽ ओहिना चलि पूरा जाइ छै। बनि छनि के हिपी कट में ई बाजार जाइ छै, गमै छै कि अंगना में सब मुर्दे छै। कथी तोरा बुझाइ छौ? कोई कहवा तोरा नहि छ? ई नहि हेतौ, एकरा पाछू जो ने एक दे बाजार, देखी ने केना की करै छै। करबै के? हम ओकर सब बच्चा कहानी छियै बुझै तीनो। छियै हम। पाँच एकर दस आदमी जेतै तऽ कोनो ये फरक कहब नहि। टोटल कहानी हम बुझै छी, तू मामूली बात एकरा बुझै ए छी? तू है देखा, ठीके छौड़ा हमर कहै छै, एकर बात हमरा चोट लगैया। चोट लगतौ हमरा, देखैत देखैत हम सहज छै एकर लीला। पैसा उठा डर से दिए नहि कोनो कह सकै सामान छी। लेतिए तब आबितिए। उ जतऽ छुछे पैसा उठा कऽ कथी वएह जे जे अभी से हमरा नहि आबो, तू फोन कर जल्दी ओकरा। हाँ, का कने बात करा हमरो। हाँ। कई कोन बात पैसा बात छियै? कर। पैसा के बहाना। आ भैया आदमी रम के तू से अहाँ मोबाइल पर फोन करैत हैत। पैसा तऽ के पूछि बहाना। लेब। बाप रे। नहीं बा अरे तो है देखी अखनी हाला हुल्ली नहीं, नीक से बौआ से बात कर। नहीं, अखनी अखनी नहीं छौ टाइम, अखनी उ ड्यूटी में हेतै। आ तऽ जखनी हो। ओकरा ਲਈ पैसा पठबै छै तीनिये ए दिन। तऽ साँझे फोन कए कऽ से फरिया लेबै हम ओकरा से, कहि नहीं देबै। रह तो गो हम कहि देबो भैया हमरा के। एखन जाय देतै ने तब। वएह रहतौ कि हमही रहबो बाजार, तू जा नहि छोड़ सकै छी। दही। बाजार तू जा नहि सकै छी। अबे हँ। तोरा झटका घर में रहते लव धव कनिया छ छ केना पूरी तऽ लव धव भौजी है कनिया तो नहि एक जाइ थप्पड़ छै। मारबो करबी। मारबै अखनी, हमर अधिकार छै। चल। घर के कथी लए अहाँ बजैत रहै? घर के उजरा देबै हम, देखा देखी। हाँ, ठीक है। बाप रे, एक उजरा दिन देबै। बाजार जाइके मन हेतै तऽ नहि। कथी लए मन हेतै से? घर में कोनो तोरा कोनो चीज के कमी देना छियै? खोइ अपना घर में आराम कर। जाना देखै छै टोल पता ना ई के जाइ छै करबै। हँ। घरके गार्जियनके बात नहि मानि कऽ अखन हम कहलहुँ, अपन दुल्हा यऽ विदेशमे, ओ फोन करैए। यदि फोन दोसरो आदमी कए सकै छै ओहि नम्बरसँ। आइ काल्हि एकटा नम्बरसँ 10 रङ्गके फोन आबै छै। ओ आदमी यदि बोला लेने रहितियै। अखन हम देवरो गप नहि मानलहुँ, नहि साउस ससुरके गप मानलहुँ, मगर अखन जे पैसा उठबैके लोभमे हम जाइ छलहुँ, मगर ई नहि केना चाही। घरके गार्जियनके बात मानना चाही। घरके बात इज्जत प्रतिष्ठा छै वाला बात छै अखन। नमस्कार, हम राम खेलन। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब करबे टा करबै, कमेंट लिखे लए नहि बिसरबै। यदि ओहो सब बढ़िआँ लगल है तऽ बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार।